देखी तू जिंदा रह नहीं एते बा कतबो ठोक दै छियै फेर खुलि जाइ छै, खुलि जाइ छै। गै माय, जाइ छियौ कोचिंग। भात खैली? हाँ, खा लेलियै। आ जाइ छै ट्यूशन जाइ छै तऽ ई ड्रेस किया नहि खोललै यऽ? नहि खोललियै, आब लेट भऽ गेल, तिया पेट कहलियै चलि जाइ छी। बाप रे बाप, एते गंदा कऽ के रखै छी कपड़ा, हमरा धोइत धोइत हम तबाह भऽ गेल रहै छी एकर कपड़ा लत्ता। देखी माँ, तू तऽ एना नहि खिसिया छी, केकर कपड़ा धोबही? तोरे धोबू, लेकिन एते गंदा करना जरूरी रहै छै? आ स्कूल के ड्रेस छै, ई तऽ ट्यूशन में पहिन के जाना जरूरी छौ? दोसर समीज सलवार पहिन ली तऽ नीक जकाँ ओढ़नी लोक धऽ लै छै आ तहन जाइ छै पढ़ऽ। पेन पेनने छलियै तऽ कपड़ा बदले तऽ आसकैत लागै छै। जो, लेकिन नीक जकाँ जइहे आ नीक जकाँ चलि अइहे। ककरो नीक अङ्गना जकाँ घर नहि नहि जाइ जइहे, छी। कोनो छौड़ा मनसा से नहि टोकटाक करिहे, ठीक छौ? माय, तू हमरा तऽ कोनो ओना रंगके टेंशन उपराग लै नहि छी। आबऽके चाही। नहि ये, तू कोनो एहन काज आ नहि ओना लोग करै हमरा छी। कहैया जे बेटी कते पढ़बै छै, बेटी कते पढ़बै छै लिखबै छै, तऽ हम अपन पढ़बै लिखबै छी, दोसर के की एहिमे जाइ छै? देखी माय, टोला पड़ोसा के मौगी मर्दवा के काज अगर मिलते रहे तऽ तो दोसर के घर न लिहारते रहे, लेकिन अपना घर के चूल्हा चौका नहीं देखे छै, लेकिन दोसर के बेटा बेटी के पहले लोग गलती देखे छै, बुझली? ई सब ला तू टेंशन नहीं हम ले। किछु नहि जानै छी बेटी, तो नीक रहबै ने तऽ हम तऽ राख लगा के जीव घीचऽ मे आगाँ रहै छी, तो खाली नीक रह। हम नीके छियै माँ। देखी, पढ़बै लिखबो तब ने नौकरी करबो और तोहर हर सपना हम पूरा करबो। की बहुते पैसा कमेबो, तोरा देबो। जाइ छियै माँ। ठीक छै, जा। बाय। भगवान नीक बुद्धि देथुन। बेटी जब तक रहै छै माथ पर तब तक तऽ टेंशन नहि छै। पढ़ै लिखै छै, बियाह दान भऽ जेतै, अपना घर दुआर जेतै, घर बाहर। जानम मेरे जानम। छोड़ा अखन तक नहि अयलै हन। हमरा कहलकै कि जे हम पहुँचल रहबो, पहुँचल रहबो, आ हम मायसँ बहाना बना कऽ कोचिंग दुआरे चलि अयलियै हन। आ आइ 2-3 दिनसँ नहि जाइ छियै हम कोचिंग, छोड़ासँ टाइम पास करि लै छियै। कहीं मास्टर गलतीसँ हमरा मायके रिपोर्ट कहि देलकै, तेहन छै हमर माय जे हमरा घरोसँ नहि निकलऽ देतै। आ ई छौड़ाके खातिर हम बुझै छियै ने कि एक दिन हमर पढ़ाइ लिखाइ सब चलि जेतै। अभी तक नहि। जानू। आबि गेलही? हाँ। कतऽ तोरा लेट लागि जाइत रहै छौ हरदम? कहीं नहीं, सुन। जानै छी, तोरा खातिर हम आइ 2-3 दिनसँ नहि जाइ छियौ, लगातारे तोरासँ मिलै छियौ। आ हमरा मायके कहि देतै मास्टर जे अहाँके बेटी किया नहि आबैए पढ़ै लए। कोचिंग करके कथी करबी? वो वाला कोचिंग छोड़ आ ई वाला कोचिंग पर। लव गुरु से जब भेटे कर रहल छी तऽ फेर कोचिंग करे के कोन जरूरी है? प्यार के पढ़ाई तऽ पढ़ेबे करै छै ना। हँ, पक्का मास्टर छै तू प्यार के पढ़ाई। मास्टर नहीं छियै तऽ तू स्टूडेंट छियै, हम मास्टर छियै। सही बात। अच्छा बोल, कथी लए कोनो बोले नहीं रे? तोरा अरे मिले ला तोरा बोलेलियै कि कथी ला बोलेलियै बताओ? तोरा नहीं देखैत रहै छौ तऽ हमरा मोनमे जेना बुझाइ कि कथी होइत रहै, नहि होइत रहै। कुछ-कुछ सब होइत रहै छै। हँ, जेना बुझाइ कि कथी हेरा गेलै, हमरासँ दूर भऽ गेलै। ताहि दुआरे चाहै छियै कि हमेशा तू हमरा साथमे रहिता ने, लेकिन पर गाँव समाजके लोक सबके डर लागैत रहै। अच्छा, राखि दियौ किताब के। रख ना किताब कॉपी, कथी है, छोड़, एतऽ रख। देखी, ओना नहि फेकै छै। सुन ना, जब यहाँ पर प्यार सामने में है ये हो तऽ कॉपी किताब पर कथी ध्यान दै छै? अभी सिर्फ हमरा पर ध्यान दिअ, हमरा पर। अच्छा। हँ, बुझली? तऽ कभी कभी हमरा डर लागैत रहै कि दुनू गाँव, दुनू गोटा एके गाँवके छी तऽ कहीं कोइ छोड़ देख ना। लेतै गाँव तऽ के की छै कहतै? तऽ गाँव के छै तऽ एकर की माने? तोरा डर लागै छौ, हम तऽ चाहै छी जे कोइ देखे तऽ हमरा बियाह करा दे तोरा से। पागल छी, उहे तऽ हमहूँ चाहै छी। हँ। हँ। तऽ डरे के कोन बात छै? खुलि कऽ मिल ने दुनू आदमी। खुलि के तऽ मिलिए रहल छियै, बस लोग सबसे कनि डर लागैत रहै ताहि दुआरे। डरैयो के चाही। हमरा मारि से डर लागै छै खाली। तोहर मम्मी नहि ने कुछ कहैत रहै कि समझाबी बुझाबैत रहै? बाप रे, हमर मम्मी तऽ घरसँ नहि निकलऽ दै छै। पढ़ नहि, आब जुआन भऽ गेलही, ई भऽ गेलही, ओ भऽ गेल। लेकिन हम सिर्फ अगर तोरासँ प्यार नहि करितियै ने तऽ मायके एगो बात नहि काटतियै रहए, लेकिन हम तोरा चक्करमे ने पढ़ै लए मारि करै छियै। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। मेरा तू है अपना, मैं तेरा हूँ सपना, मैं सबको मिटा दूंगा तेरी चाहत में। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। पता तोरा लिए हम सबके भुला सकै छियै। अच्छा। पर तोरा नहीं छोड़ सकै छियै। सच में? तू हमर जान छी, तू हमर जिगर छी, दिल के टुकड़ा छी, सब कुछ तऽ हमर तू ही छी। जानै छी, जब हम अकेला होइ छियै ने, हम सोचैत रहै छियै जे कोन एहन हम नीक काम कऽ कऽ एलियै जे भगवान हमरा तोरा सनक बॉयफ्रेंड देलकै। एहन बॉयफ्रेंड, चाहे वाला, प्यार करे वाला और सच्चा दिल के आशिक भगवान सबके दी है। हमहूँ कभी कभी सोचैत रहै छियै कि हमरो सच्चा प्यार करेबै। आइ काल्हिके जमानामे तऽ देखती अधिकतर धोखेबाजी लड़की सब मिले, लेकिन तू हमर सच्चा प्रेमिका छी। देखी, हमरा धोखा तोखा देने नहीं निक लागैया, कियाकि आज देखी केकरो जिंदगी के साथ खेल के की फायदा? किछु की नहि। अगर हमरा प्यार करे के नहीं हेतै तऽ मना कर देबै, नहीं करबो, लेकिन जब प्यार के लिए तो ओकरा निभेबै छै कि ना? सुन ने। की? कहलियै हम जाइयो। बस एते जल्दी हो जाए की? हाँ, हमर माय पेड़ा ताकैत रहै छै। जायके तऽ नहि मन होइ छै तोरा छोड़ि कऽ। हाँ, तो बस तू हमरा साथ में रह न, चिपकल रह, सीना से सीना लेके लिपटल रह। हाँ, हम चाहे छी कि यहीं पर दिन हो, यहीं पर रात हो। अच्छा। हाँ, यहाँ पर जे एकटा घर रहितै छोटा सा, हाँ, तऽ दुनू गोटा इहे में सुति रहितै। सुन ने। की? हमरा जे बाबू रहितै ने तऽ हम भागि जैती रहत लऽ कऽ, लेकिन नहि छै, अकेले माय छै, केना छोड़ि कऽ जेबै? समय एतै ने तऽ भागे की, पूरा दुनिया से डोर नाता रिश्ता सब तोड़ि के निकलि जेबै एकदम। सच? सच्ची। आ गाँव समाज कथी, गाँव समाज के कोनो परवाह नहि करबै, बुझलिही? सुन ने। हाँ। हम जाइ छियै। जाइ छी। बड़ी लेट रे भऽ गेलै। ठीक हो। फेर मिलबै, कियाकि कोचिंगके टाइम भऽ गेलै, छुट्टी भऽ गेल हेतै, तऽ टाइमसँ जेबै तब ने। ठीक हो, कोई बात नहीं, तोहर मर्जी। जाइ। ठीक। छी, बाय। बाय। अन्हर बरसात भेलै, घर अङ्गनामे के जंगल झाड़। हाँ दीदी, बैसत ने। एते बेर भऽ गेलै तहन बाहरै छी नहि? की ना, अङ्गनामे नहि कहलियै, एम्हर तनिका गोलिया दै छी, बाहरके हवा बसात आबत ने। बैसल बादमे बात। अरे कनि चाची, एकटा कनिया आबो नहि करै छथिन अङ्गना घरमे। अरे काज रहै छै ने कनिया अङ्गनामे, देखते छियै धिया पुता सब छै, से कहू। काज तऽ सबके रहै छै दीदी, लेकिन की करथिन? ए खोच लाग के फाटि गेलै, एकरा देखी, देखू ने, गाँठ पारि लै छी। अरे तऽ नवका साड़ी पेहनबै ने, सब दिन घर एकरे घिसियेबै तऽ केना घर होतै? दुआरमे कहू। सुती छै, छलौआ नहि पहिरै छी। जहिया से हुनका एना भेलै तहिया से छलौआ छोड़िए देने छी। आ ये कनिया। हाँ दीदी। आ बेटी कतऽ गेल अहाँके शनिचरी? ओकरा टाइम रहै छै, स्कूल से अलै, खलकै कनि आ धरफड़ धरफड़मे स्कूले वाला ड्रेस पहिन चलि गेलै ट्यूशन। ओकरा फुर्सत भेटै छै? सब काज अपने सुनू करब। ने कनिया। हँ। एगो बात कहै छी, बुझलियै? की? अखने हम आबै छलियै तऽ दूरेसँ देखलियै हन, ओहि गाछ लगमे अहीँके बेटी सनके लगै छलै, बुझलियै? अबै छलै ट्यूशन से? अबै नहि छलै, एगो छौड़ा सब मिलै छलै। छौड़ा से? हाँ, गीत नाद खबरदार। गाबै छलै। एहन बात बजिहत नहीं से कह दै छियनि। दीदी दीदी कहै छियनि तऽ इज्जत करबाबत हमरा से। हमरा बेटी के बारे में एहन नहीं बाजत। केहन बात कहै छी, हम अहाँके झूठ कहब? से कहू ने। हमरा हमर बेटी एहन कहिए नहीं सकै छै। हमरा बेटी पर हमरा पूरा भरोसा यऽ। दिन रात ओकरा हम सुतैत उठैत बैठैत हम ओकरा समझाबैत रहै छी। हमर बेटी एहन गलत कहिए नहीं सकै छी उ। अरे कनिया, अहाँ बात मानू ने, गलत नहि कऽ सकैया। कहै छै जवान आरहन भेलै ओ। हंसलक बारहन के आ सूप हंसलक चालन के, जकरा अपने 72 गो छेद। अपन बेटी दीदी भाग गेलनि 2 महीना पर छौड़ा संगे, छौड़ा के संगे भगलै ने, 2 महीना पर छिछिया के अलै तऽ हिन्दर भऽ गेलनि। आ हमर बेटी माँ कहै छी बाप के महतारी के इज्जत अखनी रखले छै, मरलहबा बाप के इज्जत अखन तक रखले छै, तऽ हिनका टीस मारऽ लगलै। एना कहथुन। अरे एहन बात जे अहाँ बजै छियै, हमरे उल्टे अहाँ झाड़ै छी, बुझलियै ने? हमर बेटी भागि गेलै तऽ अहुना सबके टीस मारै छै जे हमर बेटी जवान भऽ गेलै। आब कहै छी बियाह दान नहि करै छी, पढ़बै लिखबै छियै तऽ आ केना केना दुःख काटि के हम पढ़बै छी लिखबै छी से हम बुझै छी, लेकिन लागऽ वाला के लगिते जतै। हमर बेटी ओहन कुकर्मी नहि भऽ सकै छै। आ छौड़ा मनसा के जँ निकलै छै तऽ कह दै छियै, बेटी सब किछु करिए, छौड़ा मनसा से दूर रहिए, तो ककरो तरफ आँख उठा के नहीं देखिए। आ हीन हमरा एना न कह, आँय, अपन ट्रैक्टर देखत, अपन दामन उघार के देखथुन। अरे कथी हम अपन ट्रैक्टर देखिए? हम तऽ बेटी के बियाह दान कऽ देलियै, हमर बेटी तऽ अपना कऽ भागि गेलै, से पहिले देलखिन कहू। कऽ देलखिन तऽ 2 महीना भाग गेल रहै ने छौड़ा लऽ के, 2 महीना तक गायब लापता रहै। ने हमर बेटी तऽ ककरो ककरो माथ पर नहि गेलै मुँह तऽ। हाँ? कनिया अखन अहाँ हमरा उत्तर दै छी से ककर केहन दिन कखन आ ककर केहन मन कतऽ जाइ छै से फेर हमरा बेटी के सारा पत्नी हिन की बुझै छथिन कि हिनकर अपन बेटी जेना कहलकै तेना हमर बेटी करतै। हमर बेटी मरलहबा बाप के पगड़ी कहियो नहि खसा सकै छै, अपना माय के अरमान पर दाग कहियो नहि लगा सकै छै। जेहन ई सोचै छै अपना खबर आज के बाद ई बात अपना मुँह से निकाली हत नहि कह दै छियनि आ अपना दिमाग में से गंदगी निकाल ले जे हमर बेटी एहन कुकर्म कुकर्म कऽ सकै छै। छौड़ा से आ गाना बजाना करै छलैया, बाजा से पहिने हिनकर जीव नहि थरथरलै दीदी। हमरा कल्ला जी थरथरात, हम तऽ देखली तब हम कहली, लेकिन हमरा तऽ अखन बेसी फेर हिलबैते छै, फेर हिलबैते छै। देखली से कहली की देखलखिन आ छौड़ा लग सुतल छलैया? हाँ? अरे लोग के झूठ कहै ला लोग नहीं अबै छै। हमरा बेटी भगवान कोख में देने है। लोग झूठा कहै छै, से सच कहै कोई नहीं छै। बजै छै ककरो बेटी के बारे में। केना नहीं कहबै, देखबै तऽ नहीं कहबै। तऽ हमर बेटी चलि जाथिन अंगना में से, न तऽ हम धकिया के हिनका भगा देबनि। हमरा बेटी के बारे में खबरदार कि आई के बाद ई उल्टा सुल्टा बजी है। अखन हमरा हिनका भगबै तीस छी, मारऽ लगलै। लेकिन जखन बेटी ढीर बेट करा के आयत, फेर तखन कहै बच्चा छियै ने, चलत। बाहर हम चलबै, चलबै नहि छी, तऽ चलि अपन जाथिन बेटी अंगना। अंगना। बेटी के पढ़ा लिखा के कथी होइ छै, आँय? हमरा बेटी के बिना पढ़े लिखे देखो कते सुंदर घर बार भेलै, तीर्थान भेल छै घर बाप रे बा, ये बुझलियै? पछियारी टोला के छौड़ा के लऽ के नहि। 2 महीना गायब रहू, दू बड़ौदा महीना में रहू, गायब रहै। से छौड़ा चारि सेहो महीना बेचाउ तक। आ छौड़ी ठेला ठेलौ। हाँ? नहि जानै छौ लोग। आ 2 महीना बाद आलू बियाह कऽ देलही मुन के अथी लगा के, पेहना लगा के। हमर बेटी ओहन नहि छी। अच्छा चलि जात हमरा अंगना से। हम तऽ अंगना से जेबे करब, जखन निकलत ना तखन नहि देखत निकलऽ लगलक छी। लोक आ तहन कहत। हमरा अपना बेटी पर भरोसा छै। भरोसा छै, भरोसा बड़ कहियो नहि भरोसा भऽ वाली सकै छी। बाप रे बाप, एहन भरोसे नहि ककरो अपने देखने छी। बेटी जकाँ बुझै छै। हाँ, बाप अपने रे बेटी बाप। जकाँ। हमरा बेटी के कथी भऽ गेलै? ना? अहाँ जे के कहला पूरा से दुनिया हैत। जानै हमर छी। बेटी के देखियौ ना, राजा घर में बैठा देने छै, रानी बैठलै, बनल है। लेकिन काजल के कोठली में होरा हाँ, पोहरा काजल के कोठली में। बैसल छी। हाँ। राजगद्दी पर उ बुझै छियनि, लेकिन काजल के कोठली में ओहरा के सब कर्म कऽ के हमरा अंगना से चलि जा। हमरा अंगना जाइते से छी, जाइत कहै जेबे छी। करब, हम लेकिन कहै काल्हि छियै, दिन सोचि हमरा- लेब, हाँ, जे निकलत सोचि लेब, से की सोचि लेबै? हाँ? ई आल हमरा बेटी के अकलंक दिया। बाप रे बाप, हमरा तऽ बहुते लेट आइ भऽ गेलै। हमर माय कोनो बात नहि कहे हमरा। नहि कहै छी की दोनी। बाप रे, हमर माय गरम किया छै? की भेलौ? चलि एलै? हाँ चलि एलियै। की भेलौ? किछु नहि। कथी लए एते गरमे छी? हे उ मौगी नहि छै अंगुरिया? हाँ। किछो से किछो बाजऽ लागल तोरा बारे में। की कहै छलौ मौगी? बजैत बजैत एकटा ऑपरेशन के देह बुझाइए जेना फक फक होइए मन। दवाइ नहि खैली से राति? दवाइ नहि खेलिया। कहली बौआ गे। हाँ। देखै छै बेटी जवान भऽ जाइ छै तऽ टोल पड़ोसमे अहिना सबके तीत मारऽ लगै छै। बेटी ककरो बोझ ककरो भऽ जाइ छै। कहलियै कि मौगी आयल छलैया, हम तऽ बुझै छी जे ओकर अपन बेटी 12 गो करम कऽ के गेल है, तऽ ओ तऽ सबके बेटीके पहना जोड़तै ने धोछिया। की भेलै से कह ने हमरा। तू कोनो छौड़ा से भेटै छलही? बेटी सही सही बजी, अगर मायके जिंदा देखऽ चाहै छै तऽ। देखी माय, सुन, तोरा विश्वास होइ छौ जे हम एहन काम करि सकै छियै? आँय, हम चल अखन तोरा मास्टर से पूछा दै छियौ जे हम कोचिंग पर से अयलियै हन कि नहि। ओतबे नहि कहै छलैया, कोन गाछ लग कि दुनू छौड़ा संगे खूब रहल, ओकरा पजिया पजियोल करै छलै। हमरा सुन सुन के देह में अगला धरै छलू के बाबू। तै कानमे। ओतबे नहि कहै छलै कि देखी तनी खूब गाना बजाना छोरा छोरी दुनू करै छलै तोरा दिया। ये सुन ना, उ मौगी क्या छलै तोरा या से तोरा नहीं पता छौ? आँय, अंगने अंगने देखै छी सबके ओनाही झगड़ा लगेने फिरै छै, आ ओकर अपन बेटी ओहन भऽ गेलै तऽ सभक बेटी के कलंक जोड़ै छै। सुन ना माय, उ तऽ हम कभी तोहर सपना न तोड़बो, तू हमरा पर भरोसा कर। उ हम बुझै छी बाबू गे, लेकिन कहियो हमरा संगे एते बड़का धोखा नहीं करिहे। बाप रे, लड़ उठलियै ओकरा से। तू नीक छै ता ना? वएह ने कहलियै। हम कहलियै या दोसर कोई रहल होतै, हमर बेटी हम कोना सकै? नहीं मैं हम नहीं जाइ छी, ओहि सबमे हम नहीं जाइ छी। नहीं रहिया छोरा मन ओहि मौगी के सिवा कोई एलो ने कहै ला उपरा? अखन तक तऽ कोई नहीं आयल है। पहिने पहिने ई दोछी आयल है, माथा सनका के चलि गेल। बौआ गे। हाँ। शनिचरी हमरा माथ पर हाथ रख के क्रिया खो तऽ की एहन किछु नहि छै बाबू। देखी मैं, बाप तऽ हमरा नहिए छै, आ एगो माय छी। तो तोरा अपना संतान पर भरोसा नहीं छौ जे तू हमरा कसम खिबै छी? माय, हम पूरा भरोसा करै छी। भरोसा नहीं करती तऽ हम दोछिया से लड़ती? उ केट देलियै सात पुरखा के ओकरा। बाबू गे, तू हमरा माथ पर हाथ रख के कसम खो, हमरा तोरा पर पूरा भरोसा यऽ। एहन जे अगर नहीं होतै तऽ धोछी से एक बेर फेर लड़बै, नीक जकाँ उठा पटक करबै ओहि मंगजौनी से। तो क्रिया को देखी मैं, हम तोहर बेटी छियौ ना, हमरा पर भरोसा छौ कि नहि से कह। भरोसा या गे बाबू, लेकिन तू हमरा मन के सांत्वना के लेल तू कसम खा ले, खाली खो शपथ, तकरा बाद हम ओकरा हम नाच के देखा दै छियै। अच्छा, ई हमरा कह। बेटी पर कलंक लगाबै ले दोछी लिया तू। सुन ना मैं। हाँ। अच्छा ई कह, अगर हम झूठा कसम खा जाइए तो? हमर औलाद छै तू, झूठ कसम खाइए नहीं सकै छै। आइ तक ले झूठ कसम तू खेबे नहीं केले हँ। खूब सुन ना मैं, ई शपथ क्रिया छोड़ पहले, आ तू ओहि मऊ के लड़े के चक्कर में तुमरा खाइयो ला नहीं देली। इधर आ हम आबै छी पैर हाथ धो कऽ, हम पहले खएबो पहले। सुन ना। की आबै छी, आबै छी पैर हाथ धो कऽ आबै छी मैं। सुन ना। पैर हाथ धो कऽ। आखिर में ई शपथ किया नहीं खेलक? हमहूँ तोहर माय छी बौआ गे, तोरा जन्मेने छी। एक भेलियौ तऽ हम पता लगाइए के रहब कि आखिर में तू करै की छै। देखी मैं एतऽ ठाढ़े छी, तू खालो नहि पचली। खाना तोरे लेल बनेने छियौ बौआ, तऽ तोरा नहि देबौ तऽ ककरा देबै? हमरा भूख लागल छै। दै छियौ। कहलियौ की हाँ जे मौगी जे कहलकै ओहिमे से कोनो एकटा बात सच नहि छै ने? तोरा तो मौगिए के खाली पड़ल रहै छौ। छोड़ ना ओ सब बात। जब बार बार कहै छौ जे मौगी मर्दावा के पीछे झूठे के कोई किछु तोरा कहि जाइ छौ, टेंशन में तू मरैत रहै छी। हमरा खाली लगतै खाना दै छियै। कहलियौ की हाँ हमर शपथ खा ले बौआ गे, हमरा कलेजामे ने हौवट जकाँ दर्द होइए। जखन से ओ मौगी गेला तखन से कहि के गेला तखन से हमरा माथा उड़ल यऽ। तोरा पर हमरा पूरा भरोसा यऽ, तू हमर कसम खा ले बेटी, बस हमरा ककरो हमरा उ कसम तसम नहीं हमरा खिया तू। आ हरदम ओ झूठे उ कसम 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 कथी छी कसम? झूठा कसम खा जाय जेबो तऽ बड़ नीक लगतै। तू आँ? झूठा कसम खाइए नहीं सकै छै आइ तक ले तू, आ वो हमर हमर कसम तू झूठा बेटी कहियो नहीं खा सकै छै। तू हमर शपथ खा ले। ना, हम नहीं शपथ माय खा के मन खा के ले ला हमरा पहिले, हमरा भूख लागल यऽ। खाना हम तोरा देबौ, लेकिन कसम तोरा खाए पड़तौ। आ बेसी हमरा माथा खराब करे तऽ हम भागि जेबो कोन। भागि जेबही? हाँ, खेले ला चलि जेबो। और चीज में तो तू पर से कसम खा ले छले हा, आइ जा छौरा छौरी के बात अले तऽ तू कसम खाए से मुकरै छै। कसम तू किया नहीं खेबे से कह, किया नहीं खेबे? हम तोहर माय छियौ ने। देखिए। तू हमर बेटी छी, कसम तोरा खाए पड़तौ। मैं सुन, ई कसम तसम छोड़, तू ओहिना तोरा मौगी सन का कहू धोची चलि गेलो अंगना से किलो मुँह के पीछे तू पड़ल छी। मैं छी, हम खा लेब। हम मौगी के पीछे नहीं पड़ल छी सनिचरी, हम तोरा पीछे पड़ल छी। हम अपना मन के सांत्वना के लेल हम चाहै छी कि हमर बेटी झूठ चाहे सच हमरा माथ पर रख के हाथ कसम खा ले। केना हम माय के कसम खाई? एक तो भगवान बाप छीन लेलकै और एक तो माय के खातिर हम आइ जे कुछ भी छियै से हमर माइए छै सब कुछ। मरि जेबै लेकिन माय के झूठा कसम नहीं खा सकै। की भेलौ? की सोचै छै? सोचै की सोचै छै? सोचै छियै जे तू केकरा बात में तू झूठे के फसल छी। हमरा पहनाबै फुसलबै छै तो, हमरा पहनाबै फुसलबै छै। आनी तऽ कहियो लेट नहीं होइ छलौ, आनी तऽ कहियो लेट नहीं होइ छलौ हमर शपथ खायमे। छोट छोट बात में तू शपथ खा ले चले, जे सच बात होइ छलै। आइ कोन एहन बात छै, कोन एहन मजबूरी छै कि माय के शपथ नहीं खा रहल छै तू? तू ओहि मौगी के बात खातिर हमरा मारै छी ने, हम जाइ जेबो। मौगी के बाज बाज की छै? बाज बाज की छै? बाज, अखनो बाजबे कि नहीं बाजबे? की छौ? किया नहीं हमर शपथ खाइ छै? नहीं बाजबे तो कहै छी। नहीं बाजबे? बाज बाज, की बात छी? बाज। बाबू तोर नहीं न मरबी। बाज न के की की बात छै, की साँच छै? बाज न तो। हम सही में एगो लड़का से प्रेम करे छी, ओहि टोला के छोड़े छी। बाप रे, गे कते दिन से? अखन 15-20 दिन भेलै हन। बाप रे, तै महीना दिन से एकर रहन सहन हमरा समझ में नहीं अबै छल। बाप रे, ये मरल का बाप के पगड़ी खसा देलही गे शनिचरी। ते जकर बेटी भागि गेल छै से हमरा लगायल डर बन के हमारा उल्हन देवे कि तोहर बेटी की की कलमत करै छ। बाप रे बा, हे भगवान, दाता दिन करे से पहले हमरा तू उठा किया नहीं लेला? कहियो नहीं सोचने छलियै या कि एते दुख से बेटी पोसबै। मरल का बाप से लेके जीते ही मतारी के उलहन सुनतै। मैं सुन ना। रे बाप रे बाप, ये कोनो बेटी एना किया करै छै? ओकर माय बाप ओकरा बियाह दान नहीं करतै की? तोर बियाह दान नहीं करती, हम सोचते चलिए बनी घर में करती। अब ओहि छौड़ा में की भेटलौ तोर एहन जे घर की नहीं ली? मैं नहीं करबो आब। आब तऽ जे हसारत हुआ के चलिए भऽ गेलै। मैं जे गलती कऽ लेलियो कऽ लेलियो, आब नहीं करबो। अंगुरिया के बेटी भाग गेलै, 2 महीना बाद अलै। केतनो राजा महाराजा घर में बियाह कलकै, लेकिन आइ तक गाँव में चाँय चाँय भेले छै कि बेटी ओकर भागि गेलै। ओतऽ से भगला के बाद अयला के बाद बियाह भेल छै। जे कलंक लागि जाइ छै ओ मिटै नहि छै। एहिसँ नीक छै कि एक कलंक से दोसर कलंक नहि हुअ देबै। जँ एगो औरत बच्चा जन्मा सकै छै तऽ ओकर अंतो कऽ सकै छै। जब इज्जते नहि रहतै, बेटी लेके की एतै? सुन, तू एतऽ बैस, तोरा लए खाना देबै छियौ। तोहर जिन्दगी छौ, तोरा जेना मन होतौ बौआ तहिना जीबी। दै छियौ खाना। साजन तुमसे ए, धोती के नीक हेतै हमरा बेटी के दुश्मन के। हे, कतऽ जाइ छी? की भेलै जे? कथी हेतै ना? ओहि दिन हम देखने रहियो तोरा ना शनिचरी सब मिलत हैं, गीत नाद गाबैत रहो गाछ लगमे, आ से दे गेलियै हन ओकरा माय के कहै ले तऽ ओकर माय हौटे हमरा बेटी के परतर देखै लए जे अपन बेटी भागि गेलौ, एना भेलौ, उ भेलौ हैं। की भेलै जे ई बात सब ओकरा घर में पता चलि गेलै? हाँ, ओकरा माय के हम गेल छलियै कहै ले। अहाँके आरो कोनो काम नहि रहै है? इहे सब के ने घुरै छियै आँय? काम की भेलै तऽ गलत धिया पुता करने तऽ नहि जेबै कहै ले ओकरा माय के। के मतलब ओकरा घर पर झगड़ा उगड़ा होइत होतै, छोरी सैचरी के मारबो पीटबे कर करैत होतै। मार पीटैत हेतै। लेकिन ई काम अहाँ ठीक नहि केलियै। अहाँ देखलियै मतलब एक दूसरे से प्यार मोहब्बत लोग करैत कि भरि गाँव ढिंढोरा पीटने घुरै छियै? अरे, समाज में लोग देखै छै जे बाल बच्चा गलती करे है तो लोग ओकरा बाप के जाके कहतै। तो लोग प्यार मोहब्बत केना लोग छोड़ देते कि प्यार मोहब्बत केना गुनाह है? आ तू केहन छ? अपना ने माय बहन छ, दोसर छोरी मोगी कथी करे छ? अहाँ के तऽ हम बाद में देखब, पहिले हमरा शनिचरी के देखे दिअ पहिले। मुझ जाइ छी। मैं हमर खाना लऽ कऽ। शनिचरी। बाप रे, अरे तू की करले एलियै? तू ठीक छी ना? हम ठीक छी। सुन ना। की? उ चुगलैया मौगी सब बात हमरा माय के कहि देलकै हन, बुझलिही? अरे, उहे हमारा रास्ता में भेटल छलो तऽ हमरा सब बात कहै छल। तोरा माय कुछो नहि ने केलको? मारलको पिटलको नहि ने? सुन ना, मारि तऽ लगलै लेकिन मानि गेलै हमर माय। हमरा लए खाना निकालै छै, तू जो नहि तऽ सब। ठीक हो, तऽ हम अड्डा पर इंतजार करै हाँ, छी। इंतजार कर। हम तोरा बिना नहि रहि सकै छी शनिचरी, तोरा से हम सच्चा प्यार करै छी, हम तोरा इंतजार करै छियौ। ठीक छै, अइहे ओते रहिए, हम आबै छी। ठीक हो, जल्दी आ, तोर इंतजार करबो। जो जो। बाप रे, हमर माय देखते देखते फेर मारतै चोरी के मारि। माय, दे ना खाय ला, भूख लागल या। खा लै छी। आउ, माय देखी। तू जिंदा रह नहीं ये देवर के हंस। एहन बेटी से बिन बेटिए के। बाप रे बाप, हमहूँ माय नहीं लागी कि ककरो लेके भागि जेबे, कुकर्म कऽ लेबे आ 2 महीना बाद चलि एबै फेर छिछियाल छिछियाल, आ हम खेत बेच के तोरा बियाह कऽ देबो। एहन नहीं हुआ देबो, कहियो नहीं हुआ देबो। कितने मजबूर हमरा कऽ देना। जो तोरा बुझल रहो, बेटी की इज्जत से बड़ जिंदगी में किछु नहीं होइ छै। एहन कदम किया उठेले तू जे हमरे एते बड़का फैसला लिअ पड़ल?